नमस्कार। आइ हम अहाँ सबके सुना रहल छी हरिमोहन झा जी के लिखल खट्टर ककाक तरंग उपन्यासमे से मैथिली कहानी जे व्यंग्यसँ भरल अछि, देवताक चरित्र। तऽ सुनल जाउ अपने लोकनि। खट्टर कका भांग पीने बुत्त रहथि। हमरा हाथमे लोटा देख पुछलथिन, आइ भोरे भोर कहाँ चलला अछि? हम कहलियनि, आइ शिवराति थिकैक, महादेव पर जल ढारऽ जाइ छियनि। खट्टर कका बजलाह, ई जाड़ मास कनकन करैत, ताहिमे तों भोरे भोर पानि डाढ़े जाइ छहुन से महादेव तोहर की बिगाड़लथुन अछि? हम कहलियनि, खट्टर कका, अहाँके तऽ सभ बातमे हँसिए रहैत अछि। खट्टर कका बजलाह, हँसी नहि करै छियह। शिवजी तऽ अपने सितवीर थिकाह, हुनका पर जल ढारबाक कोन प्रयोजन? ताहिसँ बरु एक लोटा जल हमरा नेबोके गाछमे पटा देल करितह तऽ फलो बहराइत। हम कहलियनि जे खट्टर कका, अहाँके तऽ देवतामे भक्ति नहि अछि। खट्टर कका बजला, कोन देवतामे भक्ति राखे कहै छह, तोही कह। हम कहलियनि, सब देवता तऽ पूज्य छथि। खट्टर कका बजला, कोन बात लऽ कऽ पूज्य छथि? हम कहलियनि, धर्म लऽ कऽ। खट्टर कका बजला, तखन कोन देवता अधर्मसँ बाँचल छथुन? हम तऽ सभक उतेढ़ जनै छियनि, जिनकर बखिया कह उघारि कऽ राखि दिअ, बल्कि बुझह तऽ देवतासँ दैत्यक चरित्र उत्तम। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ धन्य छी, सब ठाम उनटे गंगा बहा दै छियैक। खट्टर कका बजलाह, तखन देवासुर संग्राम पढ़ह। दैत्य सब वीर छल और वीर जकाँ लड़ि कऽ मरैत छल। देवता लोकनि केवल छल से जीतैत छलाह। ई लोकनि अन्यायी तेहन छलाह जे समुद्र मंथनसँ जे अमृत बहरायल से अपने सब पिबैत गेलाह आ विष बहरायल से ओकरा सभक आगाँ परसि देलथिन। भीरू हदसँ बेसी। जहाँ असुर सब चढ़ाइ करलनि कि लगले त्राहि त्राहि कऽ दौड़ैत ब्रह्माके ओतऽसँ, विष्णुके ओतऽसँ, महा महेशक ओतऽ। स्वार्थी एक नम्बरक, अपने गरजे आन्हर, एतबा विवेक नहि जे ककरासँ कोन वस्तु मांगी। दधीच मुनिसँ पीठक हड्डी मांगि लेलथिन, स्वयं ओ वज्र बनि गेलाह। एहन ठाम तऽ वज्र खसि पड़य। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ एकतरफा फैसला करै छी। देवता लोकनि केहन केहन काज केने छथि से ने देखियौन। खट्टर कका पित्ते कपैत बजलाह, हौ, काज तऽ तेहन तेहन केने छथि जे हुनका जलसँ लघु शंका नहि करी। देवताके राजा इन्द्र से तेहन कर्म कयलनि जे देहमे सहस्त्रटा छेद भऽ गेलनि। दुष्ट तेहन भारी जे जहाँ ककरो तपस्या करैत देखथिन कि हिनका पेटमे हर बहय लगनि जे कतहु इन्द्रासन नहि छिना जाय। जहाँ कतहु यज्ञ कार्य होमय लागल कि लगले विघ्न करक हेतु तैयार। एखनो धरि ई बानि छुटलनि अछि? हम कहलियनि, परन्तु ओ वीर केहन रहथि? खट्टर कका बजलाह, तेहन वीर रहथि जे मेघनाद बान्हि कऽ लऽ गेलनि जे राति दिन अमरावतीमे पड़ल पड़ल अप्सरा सभक अधरा सभ पिबैत रहता से युद्धमे की ठाढ़ता? सहस्त्राक्ष भेने की हेतनि? लड़बाक खातिर सहस्रबाहु होमक चाही। परन्तु ई तऽ केवल सिंचन करबामे बहादुर, अहिल्याके उर्वरा बनयबामे चोख। हम कहलियनि, खट्टर कका, देवते लोकनिक पुण्य प्रतापसँ पृथ्वी स्थिर छथि। यावत पर्यंत सूर्य चंद्रमा। खट्टर कका बजला, सूर्य चंद्रमाके नाम नहि लए। सूर्यक प्रताप सएह छनि जे हनुमान जी मुँहमे धऽ लेलथिन, केतु कतेक बेर उगलि कऽ छोड़ने छनि तकर हाल उषा आ कुंती जनै छथिन। स्वैत ज्योतिषमे हिनका पापग्रह कहै छनि। तखन गायत्री मंत्रमे तेज कहाँसँ आबो? कतबो धियो योनः प्रचोदयात केने किछु फल नहि बहराइत अछि। जँ सविताक कोनो गुण हमरा लोकनिमे अबैत अछि तऽ इएह जे प्रविशा प्रसविताक कार्य बढ़िआँ जकाँ सम्पादन करै छी। आ चन्द्रमा तऽ तेहन कीर्ति कऽ गेल छथि जे अध्यावैध मुँहमे विद्यमान छनि। ई लांछन यावत चन्द्र दिवाकरो छूटैवला नहि। स्वयं क्षय रोगसँ ग्रसित भेला, गुरु पत्नियोके विचार नहि। एहन महापातकमे तऽ गलित कुष्ठ भऽ जाय पाण्डु रोग भेलनि से कोन आश्चर्य। हम कहलियनि, खट्टर कका, देवता लोकनि अज अविनाशी होइ छथि। खट्टर कका बजलाह, हँ, अज कही बकराके और अविनाम भेड़ाके छथि, तकर नाशक तऽ अवश्य होइ छथि। अजा पुत्रं बलि दध्यात देवो दुर्बल घातक, से यज्ञ भाग लेबा काल ई लोकनि अपनामे तेना उपरोज करे जाइ छथि जे की महापात्र सब करताह। हम कहलियनि, खट्टर कका, छोटका छोटका देवताके छोड़ू, बड़कामे 3 टा छथि, ब्रह्मा विष्णु महेश। खट्टर कका बजला, तखन बड़कोके सुनि ले। ब्रह्मा सोझे बौका थिका, 4 टा मुँह रहने की हेतनि? कहियो कोनो काज हुनका बुते पार नहि लगलनि। जखन जखन देवता सब सहायतार्थ पहुँचल तखन तखन की तऽ विष्णुके ओतऽ जाउ, अर्थात हमरासँ किछु नहि हैत। ई अपने साक्षी गोपाल जकाँ पद्मासन लगौने बैसल, एहन भूसकोल तऽ कोनो देवता नहि। हम कहलियनि, खट्टर कका, सृष्टिके आदि मूलके अहाँ एना कहै छियनि? खट्टर कका बजला, आदि मूल की रहता? ओ तऽ अपने विष्णुके ढोँढ़ीसँ बहरायल छथि, कमलनालसँ, आओर नहिए बहरैतथि सएह नीक छल। सतयुगमे जन्म लऽ कऽ ओ जेहन कृत्य कयलनि तेहन कलियुगोमे केओ नहि कयलक। चारू वेदक कर्ता, आओर से कतहु अपना कन्याके। हम कहलियनि, खट्टर कका, ओ सब पितामह थिकाह। खट्टर कका बला, यदि ओ वास्तवमे सभक पितामह तऽ सौंसे संसार छगरे छगरे गोत्र बुझह, नामो तऽ अज छनि। बुझह तऽ ई सृष्टिए वर्ण संकर थिक। एहि दुआरे ब्रह्मा एखन धरि बारल अछि। पंचदेवताके पूजामे हिनका स्थान नहि छनि। मिथिलाके मिथिलामे ब्रह्माके मन्दिर कतहु देखलहुँ अछि? सब देवताके पूजा भऽ चुकला उत्तर 2-4 टा अक्षत जे शेष बचैत छथि से हिनका पर छीट देल जाइ छनि, जेना अछोपक पात पर भात। हम कहलियनि, खट्टर कका, सभमे पैघ छथि विष्णु भगवान। खट्टर कका बजला, ओहन छलिया तऽ केओ नहि। कतहु मोहन रूप बनि स्त्रीके फुसियबै छथि, कतहु मोहनी रूप बनि पुरुषके परतारै छथि। मधु कैटब सुन्द उपसुन्द सबके तऽ छलेसँ मारलनि अछि। जालंधरके स्त्री वृन्दासँ तेहन जाल केलथिन जे अंतिम बिन्दु धरि पहुँचा देलथिन। एहन जालिया दोसर के हैत? हम कहलियै, परन्तु ओ अवतार लऽ कऽ केहन केहन काज कयने छथि से नहि देखै छियनि? खट्टर कका बजला, सब काज तऽ तेहने छनि, छल कपट ओ स्वार्थसँ भरल। बेचारा बलिसँ तऽ तेहन छल केलथिन जे ओ बलिदाने पड़ि गेल। हमरा तऽ बुझि पड़ैत अछि जे ओहिसँ बलिदान शब्द बनल अछि। एहन प्रपञ्ची कतहु लोक भेल अछि? कतहु भायसँ भायके फुटका देब, कतहु बापसँ बेटाके, कतहु स्वामीसँ स्त्रीके, कशिपुसँ बैर, प्रहलादसँ नाता, रावणके मारि, विभीषणके राज, वृषभानुके जमाय से सङ्गे नहि आ हुनका बेटीसँ रास। दुशासन एकटा चीरहरण कयलक, ताहिपर तऽ महाभारत मचि गेल, आओर ई जे एतेक चीरहरण कयलनि से भागवते भऽ कऽ रहि गेल। हमरा तऽ बुझि पड़ैत अछि जे वएह चोरौलहा साड़ी सब द्रौपदीके आगाँ ढेर लगा देने हेथिन। यावत अपन स्वार्थ रहलनि ता धरि तऽ वृन्दावन बिहारी बनल रहला आ काज निकसि गेला पर सोझे मथुराके बाट। फेर किएक एको बेर घुरि कऽ पुछारी करथिन जे राधा ओ ललिता कोना छथि? जे यशोदा ओतेक माखन मिश्री खुएलथिन तिनके कोन यश देलथिन? बुझी तऽ ई ककरो दोस्त नहि, अपना मतलबक यार। अपन काज साधक हेतु माछ, काउछ, वराह कोन कोन रूप ने धारण कयलनि अछि। एहन बहुरूपिया के हैत? न नरसिंह रूप धारण करैत देरी, न बुद्धदेव बनैत। राम बनि धनुष तोड़ैत छथि आ परशुराम बनि फरसा भजैत छथि। कहियो स्त्रीके घरमे छोड़ि कऽ वनक बाट धरता, कहियो अपने घरमे रहि स्त्रीके वनक भाट धरौता। एहने एहने अंग बेगल काज करैमे तऽ मन लगै छनि। एक अवतारमे मायक घेंट छपै छथि, दोसरमे मामके पटकि कऽ मारै छथि। आब कल्कि अवतार लऽ कऽ नहि जानि की करताह। हम कहलियनि, खट्टर कका, ई सब तऽ भगवानक लीला थिकनि। खट्टर कका बजला, हँ, भगवान खेलाइते रहैत छथि। असलमे केओ गार्जियन तऽ ऊपर छनि नहि, जेना जेना मनमे अबै छनि से करै छथि। ई नेनमति की कहियो छूटयवला छनि? भरि जन्म बूझह तऽ नाबालिगे रहताह। एहि राम वा कृष्णके मूर्तिमे कतहु दाढ़ी मोछ देखलहुँ ने अछि? हम कहलियनि, खट्टर कका, ई तऽ बेस कटगर गप अछि, परन्तु विश्वके पालन करबाक भार तऽ हुनके ऊपर छनि। खट्टर कका बजला, पालन की करता? तेहन भारी आलस्य विलासी जे सदा क्षीर सागर शयन, सदिखन सासुरेमे पड़ल। देवता सब बहुत गोहारि करथिन तऽ एक बेर गरुड़ पर चढ़ता आ जा कऽ सुदर्शन चक्रसँ काज कऽ औता। तकरा बाद फेर वएह लक्ष्मी मुख कमल मधुव्रत। राति दिन सासुरमे पड़ल पड़ल लोक मौगियाह भऽ जाइत अछि। हौ, जकरा पर संसार भरिके हिसाब किताब करबाक भार होय से कतहु एहन अहदी भेल रहए? परन्तु हिनका डाँटो के? कहियो भृगु सन ब्राह्मणसँ पाला पड़ि जाय तखन बुझै छथि। असलमे तऽ ई ब्राह्मणसँ हरकलो रहै छथि। जँ हिनकामे कनेको ब्राह्मणक भक्ति रहितनि तऽ हमरा कपार पर दरिद्रता किएक रहैत? हम कहलियनि, तखन तऽ आब एकेटा बाँकी रहला महेश। खट्टर ककाक आँखि आओर लाल भऽ गेलनि। बजलाह, महेश तऽ सहजे अलबटाहे छथि। आक धथूर चिबौने बेमत भेल। हुनका ने जाति पातक ठेकान न छुआ-छूतक विचार। भूत प्रेत बेतालक संग डाँड़मे चाम लपेटने हाड़ मुण्ड लऽ कऽ श्मशानमे क्रीड़ा करैत। लोक एना करए तऽ अघोरी कहाबै। एहि दुआरे महादेवक प्रसाद केओ खाइ छनि? हम कहलियनि, वास्तवमे महादेवक प्रसाद लोक नहि खाइ छनि, परन्तु हमरा ई कारण नहि ज्ञात छल। खट्टर कका बाजल, कारण इएह जे महादेव नास्तिक छलाह। ई ने कहियो टीक रखलनि ने जनौ, माथ पर जटा, गरमे साँप। हौ, बरद पर केओ चढ़ैत अछि? ई तऽ सभटा धर्म कर्म डुबा देलनि। बूझह तऽ हिनका सन नास्तिक आइ धरि केओ नहि। स्वाइत सभ मिलि कऽ हिनका जहर दऽ देलकनि। हम कहलियनि, खट्टर कका, महादेवजी निर्विकार छथि। खट्टर कका बजलाह, सोझे निर्विकार नहि बुझहुन। ससुर न्योत नहि देलकनि तऽ गर्दनिए छोपि लेलथिन। एम्हर ससुरक तऽ ई हाल आ ओम्हर ससुरक बेटीके सदिखन माथे पर चढ़ौने। ई तऽ कलयुगोके जितलनि। हम कहलियनि, परन्तु महादेवजी आशुतोष छथि, हुनका प्रसन्नो होइत नहि देरी। खट्टर कका, हँ, जहाँ केओ दूटा बेलपत्र चढ़ा देलकनि कि लगले वरंग ब्रूहि, वर देमऽ काल औढर ढरन। तेँ की भेलनि जे भस्मासुर अपने माथ पर हाथ देमऽ लगलनि। सभ दैत बुझी तऽ हिनके सहकौल अछि। देवतामे एहन भोलानाथ दोसर भेटबे कोन करतैक? अखन धरि धनिकक बुड़बक शिव अवतार कहबै छथि। हौ, हम तऽ अपना भरि चेष्टा कयल जे बम्भोलासँ किछु झीटी, परन्तु कहाँ एखन धरि हाथ लगला अछि। एहन मदक्कीके कोन भरोस? हम कहलियनि, खट्टर कका, तखन सभ देवतामे श्रेष्ठ अहाँ किनका बुझै छियनि? खट्टर कका बजलाह, कोना कहियह? स्वयं देवतो लोकनि एकर मीमांसा नहि कऽ सकलाह अछि। महादेव विष्णुकेँ पैघ मानैत छथिन, विष्णु महादेवकेँ पैघ मानैत छथिन, रामजी रामेश्वर महादेव बना कऽ पूजैत छथि, महादेव राम नामकेँ गुरुमंत्र बुझि जप करैत छथि, सीताजी गौरीक पूजन करैत छथि, गिरिजा सीताजीक ध्यान करैत छथि, पार्वती महादेवक आराधना करैत छथि, महादेव दुर्गाक स्तुति करै छथि। तेहन गड़बड़ा अध्याय छैक जे देवतो लोकनिके नहि बुझि पड़ै छनि जे के छोट आ के पैघ। नहि तऽ महादेवक विवाहमे कतहु गणेशक पूजन हो, बापक विवाहमे बेटाक पूजा, देवताक बाते सब उटपटांग होइ छनि। हम कहलियनि, ई देवता लोकनिक सौजन्य थिकैक जे जेहन पैघ से ततेक विनय। खट्टर कका बजलाह, तो देवानांग विप्रह थिकाह। हौ, देवता सन झगड़ौ के भेटतह? ई लोकनि अपनामे तेना लड़ैत गेलाह अछि जे की बटेर लड़त? पहिने तऽ हमरा अहाँ हमर पूज्य तऽ अहाँ हमर पूज्य। आओर जहाँ केओ कनेक सनका देलक कि लगले भिड़न्तो होइत देरी नहि। इन्द्र और कृष्ण में, कृष्ण और महादेव में, महादेव और गणेश में कोना कोना उठक भेल छनि से बुझबाक हो तऽ पुराण देखह। अंतमे फेर वएह स्तुति, अहाँ पैघ तऽ अहाँ पैघ। हौ, ई लोकनि असाध्य छलाह। हम कहलियनि, खट्टर कका, सभ देवताके तऽ अहाँ अकार्यक बुझै छियनि, तखन सृष्टिक काज कोना चलै छैक? खट्टर कका भंग घोटना हाथमे लैत बजलाह, असलमे बूझह तऽ एकेटा देवता तेज छथि और ओ छथि कामदेव। ब्रह्मा, विष्णु, महेश तीनू हुनकासँ हारल छथि। जखन बड़केक ई हाल तऽ कुत्र गण्यो गणेश। हिनका पछाड़ेवला आइ धरि केओ नहि जन्म लेलक, तेँ हिनका हम सभसँ प्रबल देवता मानै छियनि। यावत पर्यन्त सृष्टिक प्रवाह चलैत छैक तावत पर्यन्त कामदेवक सत्ताके अस्वीकार कऽ सकैत अछि। ई पंचभूतमय शरीर हिनके पंचसरसँ प्रसाद थिक और जाहि दिन ई देवता अपन बाण तरकसमे राखि प्रस्थान करताह ताहि दिन प्रलय बूझह। सृष्टिक लोपे कै तऽ प्रलय कहै छैक। हम कहलियनि तखन कामदहनक जे उपाख्यान छैक खट्टर कका बला तकर उनटे अर्थ पौराणिक लोकनि बुझैत अछि। कामदहनमे तृतीया तत्पुरुष छैक, कामेन दहनम। 84 लाख योनि हिनका अग्निसँ दग्ध होइत अछि। देख, हिनक जतेक नाम सबसँ यैह बात सूचित होइत अछि। सब कामनासँ प्रबल तेँ कामदेव, लोककेँ मत कयनिहार तेँ मदन, मनकेँ मथि कऽ छोड़ि दैत छथि तेँ मनमथ, विरहिणीक जान मारै छथिन तेँ मार, आनन्दक स्वामी थिका तेँ रथपति। हम कहलियनि तखन महादेव जी हुनका नहि जितने छथिन? खटर कका बला महादेव हुनका की जितथिन, वएह महादेवके जितने छथिन, जाहिसँ एखन धरि महादेव जी अर्धनारीश्वर कहबै छथि। पौराणिक बुझै छथि जे शिवजी मदनके भस्म कऽ देलथिन, हम बुझै छी जे मदने हुनका भस्ममय बनौने छथिन, नहि तऽ स्त्रीक वियोगमे दोसर केओ किएक ने भस्म रमबैत अछि। हौ, यदि ओ वास्तवमे मदन विजय कयने रहितथि तऽ गणेशक श्री गणेश कोना होइतनि? हमरा निरुत्तर देख खट्टर कका पुनः अपना तरंगमे बहय लगलाह। बजलाह, हौ, असलमे बूझह तऽ कामदेव महादेव सब एके थिकाह। जैह हर सैह मार, जैह अनंग सैह दिगम्बर। मनमे उत्पन्न होइ छथि ते मनोभाव, हिनकेसँ सृष्टि उत्पन्न होइ छथि ते भव। बूझह तऽ असली सृष्टिकर्ता यैह थिकाह। ब्रह्मा, विष्णु, महेश सब हिनके भिन्न-भिन्न स्वरूप थिकथिन। अपनेसँ उत्पन्न भऽ जाइ छथिन तेँ स्वयंभू, देखऽमे नहि अबै छथि तेँ निराकार, सभ ठाम व्याप्त छथि तेँ सर्वव्यापी, अन्त नहि छनि तेँ अनन्त, भगसँ संयुक्त तेँ भगवान। एखन शिवलिंग पर जल ढारऽ लेल जाइ छहुन से हुनके पूजा होइ छनि कि अनकर? हम कहलियनि खट्टर कका, अहाँके तऽ सभटा बात अद्भुते होइत अछि। खट्टर कका बजलाह, ठीक कहै छियह, असली देवता थिका कामदेव, वएह सृष्टिक मूलकर्ता छथि, तेँ सर्वदासँ हिनके पूजा होइत आयल छनि। केओ एक अंगक पूजा करैत अछि, केओ दोसर अंगक, परन्तु विचारि कऽ देखने तत्व एके, चाहे शैवमे देखह चाहे शाक्तमे। लिंग पूजाक मर्म बुझबाक हो तऽ लिंग पुराण देखह। लिंगवेदी उमा देवी लिंग साक्षान महेश्वर तयो सम्पूजना देवी देवी देवश्च पूजितो। मूल तत्व यैह थिकैक। आब लोक ओकरा द्वैतवाद कहो वा अद्वैतवाद अथवा विशिष्ट द्वैत, ताहिसँ हमरा झगड़ा नहि। हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजलाह, तोँ भातिज थिकह, बेसी खोलि कऽ कोना कहियह? एखन शिवालयमे जाय कऽ ध्यानसँ देखह गऽ तऽ शिवलिंग ओ जलढरी दुहूक रहस्य बुझबामे आबि जेतह। बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सबके ई कहानी केहन लागल से कमेंट सेक्शन बतायब। वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै आ संगी साथीके सेहो शेयर कऽ देबै। बहुत बहुत धन्यवाद।